के चलि गेलै। चल। हमारा अमर रहेगा, याद करेगा जा। कतऽ रहि गेलै छोरी से नहि जाय। बड़ा फेरा लगा दे है, फोन कर दे है बस। आबि गेली। आबि गेली। हाँ। वाह। उमर ककरा देखे छलियै? उधर देखे छले कि तू कहीं इधर से आबे तो, लेकिन तू इधर चली ना। पाछू से। अच्छा। डर होइत रहै छै ने। हाँ हाँ। और कह। और सब सब ठीके है अपन को। हम्म? अपन को ठीके छी। हम अहाँ से भेटै नहि छी ने तऽ हमरा मन दिल नहि लगैत रहैया। बाप रे, हमहूँ तोरा से ना भेंट करै छी तऽ हमरा कुरती मोन दिन लगे है। एहि जन्म में तऽ हम अहाँ से दूर रह के जी नहीं पबै। हम एहि जन्म में की, अगलो जन्म में, एहि अगला जन्म की, 7 जन्म तक हम अहाँ से दूर नहीं रह सकै छी। जन्म जन्म। जन्म जन्म तक, हाँ, जन्म जन्म तक अहाँ से हम प्यार करब। हम अहाँ से छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक, मरते दम नहीं अगले जन्म तक, अगले जन्म नहीं 7 जन्म तक, 7 जन्म नहीं जन्म जन्म तक छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। आइए। हाँ। हम दुनू एक दोसर के सामने कते खुश रहै छी। खुश रहै छी। आ हम तऽ चाहै छी कि अभी दुनू आदमी शादी नहि केली हन तऽ एते खुश छी, जब दुनू आदमी शादी कऽ लेबै तऽ कते खुश हेबै ने। हाँ, हमरा पेट में बच्चा भऽ जेतै, हमर दुनू के कि प्यार के निशानी। निशानी रहते, एक छोटा सा घर रहते, ओहिमे हम दुनू गोटा रहबै, ओहिमे बच्चा छोटा छोटा रहते। तब गीत गाबै। छोटा सा एक घर होगा, घर में होंगे सजना जी, मिल के करेंगे दोनों प्यार, सपने सजाएंगे हजार। कते नीक लगै छै। छोटा सा होगा संसार अपना, मिलकर बिताएंगे सुख दुख सभी की। हाँ। आइए, कोनो देखैत नहि छी। उहे तऽ डर लागै है ना। सुनू ना। की? चलू ने झाड़ी। चलू ने तऽ। अहाँ से ज्यादा तऽ हमर मन एकदम उताहुल रहै है। हाँ। हाँ। चलू ने। चलू तऽ। आइए, हमरा संगे अहाँके नीक लगैया? बड़ा नीक लगै। ये ना क्या कर, छोड़ू ना। रुकू ना। बाप रे, कि मैगी, ये छोड़ू ना, ये रुकू ना, रुकू ना। ठीक छै तऽ जाइ छी की। ठीक छै, जा। फेर काल्हि खुना लेकिन शामे पर चलि हाँ, ठीक छै। ठीक छै, जा। बाय। बाय। ये भौजी, आउ ने, कतऽ घरमे अहाँ घुसल रहै छी? कहाँ घुसै छलियै ये, सौंसे झाड़ होइ छलियै घरके, से कते जंगल झाड़ भऽ गेलै हन घरमे। ओ आ दीपावली के टाइम आ दीपावली में तखन सब साफ सुथरा करै हाँ, छै। सुनू ने, एगो बात कहै छी। कथी? तार तार बनलैए। की करियै, सब झाड़े झुड़े छली कथी? हम अहाँके बड़ी खुशी समाचार लऽ कऽ एलहुँ हँ। खुशी? हाँ। ई की बाजि रहल छियै? ई की बाजि रहल छियै? खुशी समाचार कहलहुँ तऽ अहाँ खुश होइतहुँ ने ये भौजी? की? केहन छी? कथी बोलबै तब ने। अरे, अहाँके बचिया जे अछि से ललिया अछि ने? हाँ, ललिया तऽ छै हमर बेटी। छै तऽ बियाह करे वाला तऽ भऽ गेल अछि। हाँ, से तऽ भऽ गेलै, लेकिन की करियै, ओकर बाप आइ साल भरिसँ कते रिश्ताके जे छै से देखलखिन, अयलै हन आ ओ बंगहा सब खा लै छै आ चलि जाइ छै। भतीजबाके सब एको गो जे छै से कोइ बातके अथी नहि करै छै आ एतेक नहि मांग करै छै, एतेक नहि करै छै जे हम सकबे नहि करै छियै। देखियौ हमर गरीबके घर, आइ गरीब आदमी जे छै से ओते बड़ा बड़ा जे छै से भाषण करै छै, ओतेक कहै छै 5 लाख, कोइ कहै छै 10 लाख। की कहू, हमरा छै औकात जे ओतेक वाला पर हम बियाह सुनू ने करबै। भौजी, एतेक अहाँ परेशान किया होइ छी? हम एली हन अहाँ बेटी के रिश्ता लऽ कऽ, बुझलियै? नहि, ये हमरा नहि भरोसा यऽ जे हमरा बेटी के बियाह हेतै एहि अरे, जनम मे। एतेक अनभरोसा अहाँ नहि हो भौजी। सुनू ने, हमरा नैहरा मे की कहै छै, बड्ड सुन्दर लड़का छै अगल बगल मे, बुझलियै? एते नीक ओ लड़का पढ़ि लिख कऽ सरकारी नौकरी करै छै, फौजी में छै ओ लड़का। फौजी में सरकारी नौकरी? हाँ। आ से जे छै से गरीब के बेटी से बियाह, तऽ ई हमरा लंबा सपना लऽ के एलियै, सपना देखा रहल छियै की? अरे, सपना नहि देखा रहल छी भौजी, अहाँ केना बजै छी? अहाँके लाली जे अछि, देखै सुनैमे बड़ सुन्दर छै। से तऽ बुझलियै? छै, ओ तऽ भगवान के देन, हमर गिव गॉड छै। हमर बेटी एते सुन्दर, ओ तऽ हमर नहि, भगवान के देन छै। छै ने? अहूँके अपना अछि विश्वास जे हमर बेटी बड़ सुन्दर अछि, तऽ ओ जे देखथिन ने तऽ कऽ लेथिन बियाह। और घर द्वार कथी के छै? घर दुआर बड़ नीक, चारू तरफ बिल्डिंगे छै सौंसे, जखने ओ फौजी छथिन। लेकिन सुनू। के? ओ तऽ मांग बड्ड करतै, तऽ कतऽसँ हम ओते देबै ये दीदी? अरे, मांग करतै, हम छी ने एहिमे, अहाँ किया टेंशन लै छी? हँ, हम रहब अहाँके। बहुते होइ छै जे बियाह करैत कला अगुआ जे छै से बहुत लम्बा लम्बा दऽ कऽ आ मकड़ाके जालमे फंसा दै छै, आ जखन सिन्दूर दान होइ छै तखन अड़ा दै छै, आ शादी नहि होइ छै, आ दुल्हाके लऽ कऽ ओकर बाप लऽ कऽ भागऽ लगै छै। अरे, एहन नहि हेतै। अहाँके हमरा पर विश्वास अछि कि नहि, से पहिले कहू। दुल्हा के लऽ कऽ किएक भागतै, से पहिले कहू तऽ। से तऽ हमरा एहन विश्वास जुलुम भऽ यऽ जेतै? अहाँके आँय? बात जे मड़बा पर से दुल्हा के लऽ कऽ भागि जेतै? होइ छै, होइ छै, बहुत जगह होइ छै। जेनाकि हमरा नैहरामे भेलै रहए, हमरा नानी गाँवमे भेलै रहए, तेँ घटना घटल छै, तेँ हम कहै छी। ई अहाँ भौजी ई पहिले ठीके बात- कहू। सुनू ने, ई अहाँ ठीक बात कहलियै हन, घटना होइ छै, लेकिन उ आदमी सब ओहन नहि छथिन। अच्छा, ई जे सब एहन बात घटना छोड़ू। करथिन। की कहू ने। कहलहुँ जे तऽ बात करू गने, हमरा तऽ पसन्द छै। जेना कहलियै, हमर लड़कीके तऽ देखबे करै हँ, ओकरा तऽ हम छियै देखने जे चालि चुलबुलमे आओर काम काजमे सब लुरिमे जे छै से भरपूर छै। हमर लड़की कुटि कुटि कऽ भरल छै, कोनो चीजमे लुरिमे कमी नहि छै। लड़को अहाँके हम ओहने एगो कऽ रहल कमी छी। हमरा छै जे गरीब आदमीके ओकर बाप माय रिक्शा आर चलबै छै आ केनाहु कहिया गुजर बस करि काटि रहल छै। अरे, तऽ एहन नहि छै जे जकर बाप वकालत करै छै ओकरे बेटी के फौजी लड़का सब सुनू बियाह होइ छै। दीदी, हम जाके अपन एतनी भाग काम करी। एतनी हम सकम जे हम लड़का लड़की के जे आगत स्वागत होइ छै, कपड़ा लत्ता होइ छै, ओतनी हम देब, आ एकटा जे छै से अपना बेटीके इएह नाकमे हम नथिया पहिरने छै, ओ हम दऽ देबै, आओर हमरा बुते अरे, ओ अपने देथिन सब कुछ, अहाँ किया टेंशन लै छी? अहाँ बियाह हुआ दियौ, बुझलियै? आ बियाह हेतै तऽ देखबै अहाँके बेटी कते सुन्दर आओत रानी बनि कऽ हुनका घर। ठीक छै, ठीक छै, जा, जा। जाइ छी भौजी हम। जा। मागे। हँ गे दाइ। की देखी, करै छी? लत्ती आर सुखि गेलै, कहलियै एकरा उजाड़ि दै छियै, दीपावली के दिन आबै छै। रह दे ने, घर छुअ लगतै तऽ। हँ, से तऽ ठीके कहै छी। कतऽ तू चलि जाइ छी? देख तऽ, तखन से घरमे एक छिट्टा निकललै हन अगबे घूमऽ जल्ला। गेल छलियै गे। आँय? घूमऽ गेल छलियै। तऽ हम काम काज करैत रहबै आ तब तू चलि जाइ छी घूमैए लए। मागे, खाय लए आब कथी न बनेबै? बनेलियै हन आ रोटी तरकारी बनेलियै। कथी बनेबै कहलियौ? बुढ़िया कोढ़ी बोरी कहिया से कहै छी करऽ लगनी, करै जे छी। दूध कोढ़ी कते महग छै, आ अखन देखै छी तोहर बाबूके कामो नहि लागै छै। बाबू रिक्शा लेके गेलै? गेलै हन, काल्हिो भरि दिन बैठ कऽ एलै, एकोटा जे छै से नहि अयलै कोइ। तऽ ओहिना रिक्शा लऽ कऽ अयलौ घुरि कऽ, आइयो पता नहि गेलै हन, की हेतै नहि हेतै। कहलियौ, तू जुआन जहान भेली आ तू जे एना घूमै छी बेटी, आ कोनो नीच ऊँच भऽ जैतै तब कतौ के मुँह देखाबै लायक नीच रहबै? ऊँच? हँ। हम देख के चलै छी रास्ता मे। जे उ नीच ऊँच नहि, हाँ। कोनो जे छै से लड़का सबसँ जे बात हेतौ तऽ लोक टोला मोहल्लाके देखतै, समाज देखतै, तऽ तोरा शादियो विवाह हेतौ आ कि हुअ देतै? ओते तऽ पैसावलाके बेटी नहि छी जे झाँपि पोति कऽ कतौ पैसा गिनती कऽ कऽ बियाह कऽ देतै। गरीबके बेटी छै दाइ, बाप मायके मजबूरी बुझ, आ तू घरसँ कतौ नहि जो लाली। घर से निकला से की भऽ जाइ छै? कहऽ की चाहै छै तू? हमरा कहैके मतलब हलो जे अपन ओ चाची नहि छै? कोदरिया वाली? हाँ। हाँ। तऽ ओ आयल रहै, कहलकै कि हमरा नैहरामे से बहुत बढ़िआँ एगो लड़का छै आओर नीक छै, सब पढ़ल लिखल छै, आ घरो दुआर जे छै से नीक छै, सब ईंटाके घर छै, सब परिवार सुखी छै। तऽ ओ कहलकै जे शादी, तऽ हम कहलियै हम कतऽसँ सकबै? तऽ कहलकै एको रुपैआ नहि हैत, खर्चा उर्चा नहि हैत, जे आगत स्वागत यऽ ओतबी खर्चा हैत। मतलब तऽ दाइके हम रिश्ता पक्का कऽ लिए। हम अखन बियाह नहि करबो मैं, झूठ फूस के काज में नहीं लागल रह। आ कोदरिया वाली चाची के दोसर कोनो काज नहीं छै। उ गाना होके जहिया से एलै गाँव में तहिया से ओकरा चुंगलिए सब कहै छै। दाइ। ओकरा जरलहिए कहै छै। देखै नहि छै, मुँह धुआं जकाँ केने छै, झपकल जकाँ, आ आ सुत उठ के अंगने अंगने रहै छै झगड़ा लगबै। आ ओतबे नहि, टोला पर जे दूगो छौड़ी के बियाह करबलकै, एगो के तऽ आगे लगा के मारि देलकै आ दोसर के दहेज के लेल बैसैने छी घर में। जे ई की कहि रहल छी? तो की बुझबे गे जेना बाबू रिक्शा चला के आबै छै तू तऽ घरमे बना के खाइ छै बाहर हम निकलै छी ना हम सुनै छी हम बियाह नहि करबो कहलियो शादी विवाह में जब तक एक दोसरे सुन एक दोसरे जब तक नहीं पड़े छै तब बियाह होइ छै बेटा बेटी ओ के हम बुझली लेकिन अखन हमरा नहि करे के यऽ ई हम नहीं मान देबो आब तोरा जे छै से जुआन भेले बाबू सब दस के नजर में पड़ि गेलै हन तोरा हम जे कहबो से बात मानऽ पड़तौ और शादी करऽ पड़तौ जो हाथ पैर धो लेगा आया खाय ला तब तक निकालै छियौ खइहे जो हमरा भूख नहि लागल यऽ आ एकटा चीज तू कान खोल के सुनले में हम अखन बियाह दान नहि करबो की बाजि रहल छी गे देखी आइ रिश्ता सब भऽ जेतै ओ 15 तारीख के से बहुत बढ़िआँ लगन छै ओहीमे हेतै तऽ बियाह भऽ जेतै आ कनि मनि जे छै ने से पैसा कहबो तोरा नानाके दै लए आ ओहीसँ भऽ जेतै बियाह एते दुख लग तकलीफ काट के हमर बियाह दान करना कोन जरूरी छै दाय। कोन डॉक्टर कहल के तोरा कि ललिया के शादी जब तक नहीं करेगा तब तक टीबी कैंसर का बीमारी हो जाएगा दीदी बाबू एना नहि बाज एना जे छै से जिद्दी बेटी नहि बन जब बेटी सियान होइ छै ने तऽ माय बापके जे छै से बहुत बड़ा बोझ रहै छै आ जब शादी भऽ जाइ छै एक दिन एक दिन बेटी पराया धन हेबे करै छै आओर शादी करैए पड़ै छै तोरा कह के की मतलब कि हमरा कहै के मतलब हम नहीं जे तोरा शादी भऽ जेतौ ताहि दिना जे छै से हमर बोझ उतरि जेतै हमर माथा हल्का भऽ जेतै बेटी आओर आना जाना तू ओतऽ भली जे छै से केनिया दिन रहिहे तू एतै रहिहे लेकिन बेटी शादी कबूल कऽ ले बाबू हमर नहि छै सुन हम नहीं करबो माय गे आ तो जबरदस्ती करबे तो तो बुझ ठीक छौ हमरा नहीं किछो करे की यार ई कोन जिद्दी जखन हमरा भेलै माय तखन कहै छै जाय। जबरदस्ती तू करबे तऽ तू बुझ आ हमरा अखन शादी नहि करैके आँय एकरासँ छोट छोट सबके बियाह भऽ गेलै तब ने हमरा सब नजर चढ़ेनी आइ हमरा पैसा नहि रहै तेँ ने हम नहि करै छियै लेकिन एहिपर हमरा सोचऽ पड़तै रातिमे आबै छै एकर बाप रिक्शा चला कऽ तब ओकरा कहै छियै सब बात आ शादी केना नहि करतै करऽ पड़तै फोन कऽ के बजबै छियै एते की हेलो हाँ हेलो मंगला कतऽ छै तू घर पर घर पर सुन ने तोरा से जरूरी गप करऽ के छलियै जरूरी गप हाँ की बात कोनो विशेष हाँ विशेषे छी ठीक कतऽ छी तू ओतै जतऽ भेटै छियै हमसब ने ठीक हम आबै छी तऽ फोन जल्दी अइयै कनि की ठीक ठीक छै हमर माय जीत देने छै कि बियाह करही पड़तौ करही पड़तौ हम तऽ ई छौड़ाके चाहै छियै इहो हमरा चाहै छै आ कहूँमे नहि बनै छै की करियै की भेलो छोड़ ने एखन हमर माथा अहिना गरम यऽ की भेलो कोई कुछ कहलको तोरा की कहलकै या नहि कहऽवला छी कहलियै की की जे हमर माय ने हमर माय हमरा बियाहके बातचीत करै छी हमर कोदरियाली चाची ने हमरा मायके कान भरि देने छै कि हमरा नैहरामे एगो फौजी लड़का छै हमर माय तैयार छै कहै छै रिक्शा चलबै छै ने हमर बाबू तऽ कहै छै रिक्शावलाके बेटीसँ फौजी बियाह केना करतै कहुना कहुना चोरा नुकाके करा देतै हम तोरा बिना नहि जी सकै छियौ सुन ना हमहूँ तोरा बिना नहि जी सकै छियौ लेकिन बात रहि गेलै बुढ़ियाके हमर हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै है की करियै ओकरा हमर माय मानै लेल तैयारे नहि छै मायके तू नहि कहली जे हम ओकरासँ प्यार करै छी मंगलासँ ई नहि कहलियै लेकिन झपले पर्दे सब किछु कहि देलियै कि अखन नहि करबो हम तैयो नहि मानै छै सुन ना हँ कोनो दिमाग लगाबे पड़तौ की कह ने एक आइडिया एलो हमरा पास हँ सुन ना तू अपना माइए के खत्म कऽ दही ई तू की कहि रहल छै माय के सही कहि रहल छै रास्ता के कांटा एगो बूढ़िए ने हो ओकरा सीधे जब्बा कऽ दही ओकरा ऊपर भगवान के पास पहुंचा दही मारि के बस रास्ता के कांटा साफ भऽ जेतै आ दुनू गोटा एक दूसरे के भऽ जेबै नहि रे हम ओकरा मायके साथ एहन केना कर सकै छियै सुन हँ माय ओनाहितो बूढ़ भऽ गेलै हन ओकर 4 दिन के जिंदगी है आइ ने काल्हि तू चलिए जेतै रहि गेलै हम दुनू आदमी बियाह कऽ लो पति पत्नी हमेशा एन्जॉय करब ऐश मौज करब भरि जवानी तक आँय बुढ़ापा तक हँ से तऽ ठीके कहलहुँ ताहि दुआरे कहलियै कि रास्ताके काँटाके साफ कऽ दही बुढ़ियाके केनाहितो कंठ चापि के होइ चाहे जेना होइ ओकरा मारिके फेंक दही सुन ने की अखन दुपहरके टाइम छै हमरा अङ्गना घरमे कोइ नहि अबै जाइ छै तऽ चल ने अखनी खतम कऽ दै छै बुढ़ियाके सुन ने की हम आगा आगा बढ़ै छियै तू आ पाछा से पाछे से तू मायके धरिहे आगे से आ पीछे से हम धऽ लेबै दुनू आदमी कंठ चापि के मारि देबै किछु गड़बड़ नहि होतै ने गड़बड़ कुछ नहीं होते ओकरा दुनिया से कर दियो ऊपर भगवान घर ठीक पहुंचा छै देबै ठीक है चल दाय। हाँ काकी। कहलियै कि सौंसे टोला मोहल्लामे खोजलियै हन अपना बेटीके, कतहु नहि भेटलै। आ बूढ़क शरीर तऽ जानिते छी जे ओते नहि चल पाबै छै। हाँ हाँ हाँ। कहलियौ जे ओन्ने कहतै ने चौरीमे हमर बेटी, तऽ कनि भेज दिहे। कहियो माय सौंसे खोजने बुललो हन आ कतहु नहि भेटलियै हन। से जाही तोरा बिना एखन तक खानो नहि खेलको हन, भूखले छौ। ठीक छै काकी, भेज दे। जो जाइ छी सुतै लए, हमरा चलि नहि होइए ओते। ठीक छै, जा। की करू, डाँरो हमर अथी जहियासँ गिर गेलहुँ से डाँरो हमर करेक भेल। हमर बेटी एक रत्ती नहि बुझै छै जे माय जे बूढ़ पुरान भेल आ घरके काम काज हर चीज। एक रत्ती हमर बेटी नहि बुझै छै जे माय बूढ़ पुरान भेल, नहि काम काजमे सकैए, नहि ओते दूर जा पाइए। आ से नहि बात बुझै छै। एते गर्मी छै, घरमे की सुतब, एते सुति रहै छी। जहियासँ डाँरमे चोट लागल तहियासँ किछो नहि हमरा होइए, फुराइ छै, किछु नहि फुराइत रहैए, एतहि सुति रहै छी। कहलियै कराइतोमे गे दाइ, कनि तेल गरम कऽ कऽ मालिश कऽ दे। आइ काल्हिके बाल बच्चा बुझै छै। आ ओकर बाप जे आबै छै रिक्शा चला कऽ, ओ मर्दाबा तऽ अबिते अबिते आ पी खा कऽ आबै छै कि की कऽ कऽ खैलक तऽ खैलक, नहि तऽ ओहिना सुति रहै छै। आब कहियो कोनो राति होइ छै तऽ अयबो नहि करै छै। की करियै? ए बाबा, सीताराम सीताराम सीताराम। आह ओ देव सीताराम। आह आह। कते नीक हवा बहै छै तऽ। हँ, आब एना सुतलियै तऽ डाँरो हमर केना आराम भऽ गेलै। मैगी मैं गे निकाल के आ तकिए से मुँह। ना हाँ, आब रास्ता के कांटा साफ भ गेलै आ हम एक दूसरे के पति पत्नी भ गेलियै। छोड़ ना अखन। सुन। हाँ। कहलियै कि यहाँ से तूहू गायब भऽ जो आ हमहूँ गायब भऽ जाइ छियै, ताकि गाँव समाज के लोग के पता ही नहीं चलतै कि दुनू गोटा मिल के मारली हन की। ठीक छै, जो। ठीक हो, तूहू जो, हमहूँ जाइ छियौ। ठीक। बाबू हमर कहलकै बोझा लऽ लै लए आइ है। बुढ़वा लगै छै जे सब खेतमे से धान लऽ कऽ चलि गेलै, कतौ नहि गेलै। गे लाली। हाँ। कतऽ जाइ छी तू? तोरे ओतऽ जाइ छलियौ। गे तोहरमे हमरा समाद कहने रहौ जे हमर लाली मिलतै तऽ ओने चौरी दिसन तऽ कनि दाइके भेज दीहें। हमर मे? हाँ, जे खेबो नहि केलकै हन। गे जो ने चल। घरे। चल ना तो हमरा संगे घरे। गे हमर बाबू कहलकै। बहुते देर भऽ जाइ छै तऽ हमर माय मारऽ लगै छै बारहन से हमरा। हाँ। हाँ। गे हमहूँ गेल रहियै धानके बोझ आनै लए, हमर बाबू कहने रहै तऽ गेलियै ने चौरी तऽ ने धान छै ने हमर बाबू छै। हम चलि गेल छलियै ने हमर बाद दिस छौरी सबके संगे। खेलै लए। फुलकुमरिया नहि छौ? हाँ, हाँ। तकरे संगे। तू नहि छलै तऽ आब जब लेट भऽ गेली, घर जेबै तऽ माय मारतै। अच्छा चल चल, हम जाइ छी, कहबै ना मारियो की। ठीक। तोहर मारि बचा देबौ, चल चल। देखिए हमर माय सुतल छै। देखी हाँ, तखनी तोहर माय कहै छलू कि जे डाँर दुखाइया से जाइ छी एहि सुतै लए। तामस मे हेतै। अच्छा उठा। माय गे, डर होइए कहीं उठ के मारे नहीं। ये काकी। माय गे। काकी हैया आनि देलू लालिया के। माय। उठू ना। माय गे। गे नहीं बजे छो। गे माय गे। कास नहीं चले छो गे? नहीं। छो के देखता। अलग से हमर माय में। गेलै। चलि गेलै। जा, केहन बात बजै छियै? अखने माय अहाँके कते सुन्दर छलै। हाय, उठू ने। सुनू ने, सुनै छै बात नहि ने? की कहै छियै? भगवान, भगवान, केना ये दीदी ये? आइ चुप ने, चलै छै तऽ ये डॉक्टर के बजा देबै। सुनू ने। की? हम अखनी जाइ छलियै ने तऽ हमरा कहलकै कि से गे सनिचरी से जाइ छी ने, लेकिन हमर बेटीके भेज दियौ ओने से। हम जाइ छी कनि सुतै लए, डाँर दुखाइए। देखियौ, अखनी हे घुरलियै तऽ इतना कहलियै। ए, हमरो से बात केने छलखिन, कथी कहै छै?